यात्री सुविधाक दृष्टिसँ दरभंगा एयरपोर्ट भने जीरो हो, मुदा कमाई के मामला में ई एयरपोर्ट एक बेर फेर हीरो बनि कऽ सोझायल अछि। वा एना कही जे उड़ान योजनाक सबसँ सफलतम एयरपोर्टक सूची में शामिल दरभंगा एयरपोर्ट एहि वित्तीय वर्ष में बिहारक एकलौता मुनाफा कमाय वाला एयरपोर्ट बनि कऽ सोझायल अछि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। संसद में प्रस्तुत कयल गेल आधिकारिक आंकड़ाक अनुसार दरभंगा हवाई अड्डा वित्तीय वर्ष 2021-22 में 2.10 करोड़ टकाक लाभ कमौलक अछि। आ एहिक संग दरभंगा एयरपोर्ट बिहारक एकलौता एयरपोर्ट बनि गेल अछि जे एहि साल मुनाफा कमा कऽ देलक अछि। ओतहि जँ राज्यक शेष दुनू एयरपोर्ट मने गया और पटना एयरपोर्टक गप करी तऽ ई दुनू एयरपोर्ट एहि समयावधि में घाटा में रहल अछि। जनतब दी जे राजस्थानक राज्यसभा सदस्य नीरज दांगीक एयरपोर्ट से संबंधित एकटा प्रश्नक जवाब में केंद्रीय नागरिक उड्डयन राज्य मंत्री जनरल बीके सिंह संसद में पछिला 3 वर्षक आंकड़ा प्रस्तुत केने छलाह। से संसद में प्रस्तुत कयल गेल आंकड़ा कहैत अछि जे वित्तीय वर्ष 2021-22 में दरभंगा एयरपोर्ट 2.10 करोड़क लाभ कमौलक अछि, जखनकि गया हवाई अड्डा के 14.32 करोड़क नुकसान भेलैक अछि। तऽ ओतहि जँ राजधानी पटना हवाई अड्डाक गप करी तऽ एहि अवधि में पटना एयरपोर्ट के 41 लाख टकाक घाटा भेलैक अछि। मुदा दुखक गप ई छैक जे मुनाफा कमेलाक बादो दरभंगा एयरपोर्ट पर यात्री लोकनि के सिविल एन्क्लेव में सामान्य सुविधा धरि नसीब नहि भऽ रहल छै। तकर अंदाज यह बात से लगाओल जा सकैए जे एहिठाम सिविल एन्क्लेव में यात्री लोकनि के बैसऽ धरिक लेल पर्याप्त व्यवस्था नहि छै, से विमानक प्रतीक्षा कऽ रहल यात्री लोकनि के घंटो ठाढ़ रहऽ पड़ै छनि। एकर अतिरिक्त एहि एयरपोर्टक टर्मिनल विस्तार होबाक छै, आईएलएस सिस्टम नहि रहबाक कारणे कम विजिबिलिटी में विमानक लैंडिंग में समस्या होइत रहलैए। राति कऽ विमानक परिचालन शुरू नहि भऽ सकल अछि, जाहि कारणे यात्री लोकनिक सोझा मारिते रास समस्या सब ठाढ़ भऽ जाइत अछि। से एहि संबंध में दरभंगा एयरपोर्टक निदेशक सत्येंद्र झा कहलनि जे टर्मिनल भवन आ ओकर विस्तार पर काज चलि रहल छै, जे यह वर्ष 31 अगस्त धरि पूर्ण भऽ जेबाक उम्मीद छै, जकरा बाद एहि हवाई अड्डा पर वर्तमान पीक आवर यात्री क्षमता के दुगुना कऽ देल जायत। जनतब दी जे 8 नवंबर 2000 के शुरू भेल ई एयरपोर्ट नित नव कीर्तिमान गढ़ैत आबि रहल अछि। महत्वपूर्ण आंकड़ा इहो छै जे एहिठामसँ नित दिन औसतन 1500 से बेसी यात्री हवाई सफर करैत छथि। दरभंगा एयरपोर्ट से एखन दिल्ली, मुंबई, कोलकाता, बेंगलुरु आ हैदराबादक लेल नियमित फ्लाइट अछि आ दरभंगा एयरपोर्ट से टेक ऑफ आ लैंड करऽवला लमसम सब फ्लाइटक 80% सीट बुक रहै छै। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिलाचैप्टर.com पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।